बैठियो। हाँ। इधर आ। बुझ और हम अहाँ के सेवा करैत रहब। गई मिया गई, अहाँ तऽ छोटकी एक नंबर छै, कोनो काम काज नहि हमरा करऽ दै के आय। चलू हम अहाँ से दुनू रुस बहिन रहब। जे मिल के करबै काम काज तऽ जल्दी ना होतै। नहि। जेना खाना पीना बनि गेलै, आब दुनू भाई। कनिया, कनिया। हाँ बाबूजी। बुझियौ की कऽ रहल छी दुनू आदमी। जखनी देखै दुनू दुनू दियादनी जे है एक साथ रहै छी, आइ हँसै छी, बजै छी, खेलै छी। हमरा बड़ नीक लगै है का, बड़ नीक लगै है का। हम तऽ कहै छी कि हमरा सनके पुतहु भरि गाँवमे दै सब आदमीके। आँय, कते दुनू आदमी मेल मिलाप से रहै छी। आँय, संग बैठ कऽ हाँ ही करै छी, संगे मिल कऽ घर आंगनाके सबटा काज करै छी का। आ हमरा ई चीज बड़ नीक लगै है का। तऽ बाबू, दुनू गोटे मिल कऽ नहि करबै तऽ केना होतै? एक भगवान से दुआ करै छियै हम जे अहिना दुनू आदमी के प्रेम बनल रहे, दुनू दियादनी मिल कऽ रहू आ नीक से घर दुआर चला। बाबूजी, पानि लेथिन। अरे बाबू, नीके से घर द्वार चलते, घबराई कथी ला छ? कहाँ गेल छली रे? कहाँ गेल छली तू सब दुनू भाई? बांस काटे ले बुझा। गेल छलिए बसबारि बांस काटे ले, लेकिन देखलिए अपना बसबारि में सुखले सुखले बांस सब छले कटल। कटि के आ सूखि गेल छलै बांस सब, उएह घीच के आ अनलिए बथान पर रखलिए हन। कहलिए सजमनि के लत्ती सब बौआइ है, मचान बना के। से तऽ बाड़ी में सब बौआ रहले हन, हाथ कथी बना दिन लिअ, लगा सब देलियै? पर रहतै। आबै में भौजी की करबै? आउ, हाथ आर धो लिअ, हाथ पैर, खाना पीना खाय के धो छै। दै छी। कहे तऽ भैया के दियौ पहिले धोती। कहै छी आबै तऽ तब अयतै, खाना कखन ने बनलै? सब दिन खाना ठंडा खाय के आदत छै ने। आउ ने काम बौआ। के आगे आ कखनी ने खोइ छलै हुनका। छियै अपना दुल्हा के अपने से धोआओ। आ देखा के देखा, हा अहाँ जे धुलिए भैया के से आ, हमर कनिया हमरा नहि एते धुएतै। लेट किया लगा देलियै? झुना लाल। हाँ बाबू। अरे खेत सबमे धान नहि रोपेतै? आँय? रोपेतै ने, बारिश होइ छै कहाँ से रोपेतै? से तऽ वएह दुआरे हमहूँ रुकल छी का, कते ने रौदी भऽ गेलै, न पानी होइए न धान रोपा जेहो रहलै। धान रोपने छै सेहो टिटियाइ छै कि नहि टिटियाइ छै? कते पटेबी, बाप रे बाप। देखलियै लोक सबके धान रोपल या ददारि खेत में फाटल या पानि के बिना। सब तऽ कपार पीट रहलै रे, बहुते बहुते यौ रुपैआ बौआ। फंसा खेत में जे है, आ हाँ कोनो भौजी। फायदा नहि भेल। आब धान बाद में रोपेतै तऽ खेती बाद में होतै, पहिले घर पे तऽ आराम से दुनू गोटे खाना तऽ खा लिअ। खाना हाँ लाओ लाओ। बाबूजी। निकाल। हाँ। तीनू बाबू तक खाना निकालि दै छनि, बैठत गऽ। अरे बौआ सबके दियौ हे, हम अबै छी बथानी पर से, भैंसी पियासले है का, पानी कनि पिया दै छी का। बुझा। अच्छा। खा ले ने बाबू पहिले, हम तकर जाके बाद पिया चलब दै सब। बौआ, बिना हम नहेने पूजा पाठ केने नहि खाइ पियै छी का। अच्छा। अबै छै बथानी पर से भैंस के पानी पियने। अच्छा, हमहूँ आबै छी, पीठे पर आबै छी, तू चला लाओ लाओ भौजी। दीदी। दुनू भैया के एक ले लाओ। हुनका गरम बहुते लागल है तऽ पंखा में ले जिए। अरे कोई बात चल नहीं। बाबा, पंखे में बैस। यौ सरकार। आय। कनिया कहै छथिन पंखे में बैसे ला जाओ। अच्छा ठीक छै, तऽ ठीक छै। सोचलिए भैये साथे खैतिए, लेकिन आब हम भैया के फ्री छोड़ि देलहुँ, अहाँ आ भैया बैठ के खाओ खूब। हमरा छोड़ि दियौ, अपना देखू अहाँ। चल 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 चलू, पंखा में चलू। की सरकार? हाँ। अकेले निकाल दी खाना? नहि, अकेले एक साथे खेती तऽ कते नीक लगती। चलू, बनेला में कर लिया, तकर बाद खा ठीक ले। छै, ठीक छै, चलू। खेला करा कहीं के नहीं तुम। दोनों भाई के बस बहाना चाहिए, हाँ, घर में घुसे के। कते गर्मी लगै है आँय, आ लाइनो जे है गर्मी में बेर बेर कटि जाइ है आँय। घरोमे जे पंखा चलै छलै से बंद भऽ गेलै। बाहर लिए बैठे ला आ से बाहरोमे बड्ड गर्मी लगै, हवो नहि बहै है। एहिके दिनमे पानि तते होइ छलै, एते एते पानि लागल रहै छलै खेत पथार सबमे आ धान सब लहलहाइत रहै छलै। आ से देखियौ बहिबाके शुरूमे पानि भेलै, अभी देखियौ जेना बुझा रौदी कऽ देलकै, एते कहीं गर्मी भेलै हन आँय। माय। आय। कहाँ जाइ छियै? कहाँ कतौ जाइ छियै। आ कथी चढ़ेली काखमे? कहाँ कुछो चढ़ेलियै रे। जे तोरा अगना में पैर नहीं टिकै हो आँय, खेला पीला घर में आराम करबे से नहीं। रे बौआ, कहलियौ कि जाले हम दू चार अंगना मांगि के नहीं खाइ छी ताले हमरा पेटे नहीं भरैत रहैया। की कहै छै, ई लक्षणे हमर पेट के बड़ खराब। बाप रे बा, ये सब दिन के तो कुत्ती पर चट्टी रहिए गेला। घर में जे लोग के नमक रोटी बने हो खा के लोग दिन गुजर काटे। अरे। आँय? ओए अगना ओए अगना ओए अगना हुलकी मारने घुरे छी, छुछुनर के तरह ई छुछुआइत रहै कोन छी। शिक्षा हो आँय? तोहर जे माय के तू कुत्ती पर चट्टी कहै छी? आँय? तोहर चाइले लक्षण हो, दिन समय खराब है, केकरो अगना घर जाइ छी, बेटी पुतोह के कुछ होते, झगड़ा लड़ाई होते आँय त केकरा पर ढेसा बजे? अरे, तोरे कथी कर हम एते नटिन, हम एते बदमाश जे सबके झगड़ा लगा दै छियै? से नहि कहै छौ, नहि लगे भी कहीं कोई झूठ फूस के तोहर नाम लगा दे तो की करबी? जे हमरा झूठ फूस के नाम लगा दे तकरा सैया गाय के हम बेटा के चिबा देबै, ओकरा साय के चिबा देबै, ओकरा निपत्तर कऽ देबै, ओकरा घर में आग लगा देबै। भऽ गेलै, बस बस, दिमाग खराब कर छै, जो घर जो। जाय देना बुआ रे। जो जो, तोहरा आदत कहीं छूटे वाला है? कुत्ता के जे नेंगरी होय है ओ टेढ़ रहे कहियो सीधा होय है जो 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 ठीक छै जो सुति सब रह दिन के बौआ तोरा रे आदत हौ। सुति रह आराम कर आराम कर बाप रे बाप सब सुधरि जेतै लेकिन ई बुढ़िया सुधरे वाला नहीं है सुधरे वाला नहीं है आ इहे बुढ़िया के कारण हमर सब भाई अलग अलग भेल है कोई कत्तो है कोई कत्तो है आ हम एतऽ अकेले छी कन इहे बुढ़िया के कारण पता है कन्या हाँ दीदी दो दिन ला जहाँ चिल्लाइत रहै छी नहीं रहा तऽ हमरा कनिको नीक नहि लगैत रहे आ हमरा तऽ छोड़ू और अहाँ के सिया के तऽ बाह बाह छिछियानी धलैत रहै जे नहि रहै छी अहाँ हमरे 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 अथी कर दियौ ये बाप दीदी। रे। और नहि तऽ की कन्या जे नहि रहैया तऽ अहाँ घर में टिकबो नजर नहि आबैत अछि कि कहाँ छियै देखियौ हम भाईजी भाईजी खोजिते रहै देखै छी चुनाव बौआ हमरा कहाँ है देखै की छियै हेतै? बौआ छै तऽ की हेतै चलिए जाइ छी कहियो ना हमरा ढील फड़ि जाइए अहाँ नैहरा चलि जाइ छी तऽ अहाँ माथामे तऽ और नहि तऽ की कोई आँय? ढील हेरे वाला नहीं हम रहै जाइ छी ने नैहरा तऽ अपना सहेली सब कहैत रहै छी "गे, हमरा मोन नहि लगैए मोन करे कखन चलि जाइ तेनाहिते हमरो लगैत रहैया कि अहाँ रहै छी तऽ नीक लगैत रहै तू चलि जाइ छी तऽ हमरो नहि मोन लागैया कखनो बुझा साथे रहै छी तऽ साथे सानी देलहुँ किछो केलहुँ तऽ ओहिमे मोन बड्ड लागै छै हँ, से तऽ सही बात कहै अकेला काम करैमे मोन नहि लागै छै हँ नहि लागैत हेता मोन लेकिन हमहूँ चाहैत रहै छी कि कतहु हम अकेला छोड़ि के तोरा नहि जाइ या चौरा हर हमेशा पट्टी तोरा नजर के सामने वाली। रही ओ निगरी काकी की करै छै हाँ की करै छहक बस एनाहिते। बुझिया नहि तऽ देखऽ आबि गेलै बहिन अंगना मे आब बुझऽ तऽ अच्छा चूना लाल आ घर बात? पर छह दुनू भाई कोनो बात की हैं कहली किया कनिया। विदेश चलि जाइए गे काकी विदेश चलि जाइए हमसब अरे केहन बात बजै छै अरे हमरा बड खुशी होइया कि तू दुनू भाई साथे रहै छै आ अहाँ कनिया हमरा बड नीक लागैया अहाँ दुनू दियादनी जे एक जगह रहै छियै से आ हाँ सुनलियै हिनकर पुतहु सब में बड़ झगड़ा भेलै बेटा पुतहु आर में के दाई के दाई घर कना छोड़ के चल गेल एकरा छल। सबके के कहि देलकै कि हमर पुतहु सब में झगड़ा होई अहाँ कनिया ई सब बात झूठ है गामे के छै गे हम बुढ़िया सब। गे आय गे कथी ला बात के छुपै छै कतौ के बात कतौ छपित रहै छै आँय गे सुनलियौ हन सब बेटा में झगड़ा लड़ाई भेलौ हन और बेटा तऽ कतऽ से कतऽ गेलो को कुछ बेटा चलि गेलो सासुर हवे बसै ला कनिया सब के लके एते तक के सुनलियौ के तोरो ईटा लके मारलको बात सही में हमरा ईटा लेके कथी ला मारतै हिनका कना कपार फुटि गेल रहतै बुढ़िया नहीं नहीं ई के सब बाजैया बात झूठ बुढ़िया है कनिया ई सब बात झूठ है हाँ। आय। आ मंगला के बहू के की भऽ गेलै जे उ नैहर चलि गेलै रे मंगला के बहू एक नंबर के छिहत्तरी छलै है दू दूसरा जोगे। छौड़ा से बतियाइ ये छलै और एक दिन हम बा। पकड़ लेलियै ना ओकरा सुना कनिया यहाँ की तऽ कहत कोई हेबो ना? नहि करतै लोग की यहाँ घर बिगाड़े वाला छथिन बेटा सबके आय एक नंबर के कुटनी छथिन अपना पुतोह सबके घर नहीं बसल ये दीदी कम से कम बेटा के घर तो बसा दो ताकि हिनकर वंश आगे बढ़तन कनिया ये दीदी कोई माय चाहे है कि हमर बेटा के घर उजरै आ पुतहु सब आजकल के अपने छिहत्तरी सब है जे हम चिन्हने छियै मंगला कनिया के हम कोनो नहि देखने छियै से हमरा नहि गाँव छै के तऽ छै नहि ये आइ गे एते सुंदर बेचारी छलै तकरा तू रहै नहि देलही कान्ना झगड़ा लड़ाई ओकरा साथे करै छली बरमहल ऐसा कोन कनिया की? कहलो कथी कथी खाना बनेल है हमरा दीही दीही पुतहु के भागे ने है नहीं रहा ई अपने आए मांग मांग के खाइ है रे बौआ ऐसा कोनो भीख बात मांगिया नहीं है अपना घर में जब अपना हाथ से बना के खाइ छै तो पेट नहीं फरै है ताहि दुआरे सोचै छी तोरा कनिया के हाथ के जे खा ले दोसरा दोसरा अंगना से मांग मांग के खोना छल्ले बदल टाके पड़तै हाँ। पुतहु के नाम पे हैं? केहन बात केहन की बात छोड़ू ना भाईजी छोड़ू आय बुढ़िया के ओने जा मांगते दिन कहली गुजर करतै। कनिया दऽ दू ना भात उत बनेने छी देखथिन काकी खाना पीना तऽ बनेने छल दालि भात तरुआ सब हाँ। लेकिन सब गोटे खा लेलखिन सब नहि बुझा के आब होते कनिया है बचल की देखै छियै हाँ तऽ दऽ कनी हमरा तऽ नहि लगे है कियाकि सब गोटे खा पी लेलखिन ना ताहि दुआरे छै है आँय नहि छै छै तऽ जे खोखैरो के दऽ दियौ नहि है बौआ ये नहि छै का ये केहन जिलूही भऽ गेलै आ नहि लोक के अंगना अंगना से मांगि के खाइ छै। अरे, आइ के की कहतौ खबरदार नहि आइ के खिया देबही हमर आंगन हो कना हम सब छियो ताहि दुआरे कुछ नहि कहै छियो आ दोसर के अंगना में जाके मांगबी तऽ की कहतौ पर चट्टी कहाँ के रे नहीं देबे के हो तऽ नहीं हमरा एते सुना बुढ़िया कते दिन मांगि के खेबही यो भाईजी छोड़ दियौ ने छोड़ काकी नहि छ ओकरा ने तऽ झगड़ा रख है। दितियन ये दीदी हाँ। अहाँ अपन साड़ी सब दियौ ने खींच के आनि दै छी साड़ी सब हाँ। आ रह दियौ बाद में धो लेब नहीं नहीं अभी खींच के धो दे साँझ में खाना बनबे हमरा कनिया लेल नहि छै अभी गंदा ओते रह दियौ ना आओ भाईजी पैर हाथ जाय दै छी अहाँके आओ आओ काम करैत करैत थाकि गेल हैब अहाँ ढेर दै छी दाइ के कनी दाइ भऽ जाइ छै बौआ। एकरा दुनू दियादनी में कते मेल है आ ई झूना लाल चूना लाल में कते मेल है आ एगो हमर बेटा पुतहु है से एनी टाइम झगड़ा लड़ाई करैत रहै पाँच गो बेटा नाम के एकोटा नहीं काम के कते नीक से ई सब रहै है कते अच्छा से कहलो कनिया आँय नहीं छै तऽ जाइ छी देखै छी दोसरा दुआरी पर अच्छा ठीक है छै कि नहीं है रहितन तऽ दितियन अच्छा ठीक नहि छै छै। कोनो बात नहीं कनिया जा रहल छी। बुढ़िया के देहो जरैत हेतै दुनू दियादनी छियै एक जगह से बड़ा देह जरैत हेतै बुढ़िया के जे केना है दुनू दियादनी मिलल आँय आ हमरा दुनू आइ भाई रो रे एना किया बजै छ हमरा किया दे जरत आ जे हमरा कहतै दे जरतै तकरा हम जलमल के खैबै ए देखा, तकरा ए, बेटा के ए, खैबै ए, तकरा तऽ पुत्तर कह देबै भैया। आइ हमरा कोई कहत मन चढ़ चढ़ के बात जाओ बजै भाई अंगना से आगे जाइ छियै जेना बुझाइ छै कि एगो तूहे सब पुतहु छै आ एगो लाठी तऽ लगा पुतहु के नहि छै। भेज देबौ तोरा। आँय, एना जे मन चढ़ चढ़ के बाजै छै लाठी लेब आ कपारे फोड़ि देब कोई मंगला बेटा तोर काज नहि देतौ ए, गेलै कि नहि लाठी लाठी लगा कपार फोड़ देबौ अंगना में जाइ के गाड़ि देबौ। नहीं ना मुंह लगाओ आई जाओ थी हमरा कपार कपार फोड़ैया बुझो अंगना में केना गारि दही के गे माय गे माय ओकर ढर्रा भऽ गेलै से देखियो झगड़ा रे भऽ बौआ आय कहियो तऽ एना लोक के देखने होबै किया नहीं बुढ़िया है के से नहीं जान बाप रे बा ई दुनू मौगी के कते गुमान है गे आय हमरा केना बजै छलक हँ? आ ई दुनू छौड़ा जेना बुझाइ है कि हमरा खा जैते रह लेकिन ई जे एते मेल मिलाप में दुनू भाई रहै है ई की बुझै है कि हम एकरा दुनू के मेल मिलाप रहै देबै आ जनते हमर पांचो बेटा भिन भेल है तेन तो तोरो दुनू मौगी के दूगो चूल्ही नहीं कऽ देलियौ आ नहीं हम घर में आगि लगा देलियौ तब हमरो नाम नहीं हमरे नाम छियै बम्मा वाली देखत रही अब आगे आगे कोन चाल हम चलै छियै बकरियो सबके चरा लै छै खस्सी सबके पाठी सबके कहले चरा दै छै के चरि लेतै भरि पेट आ घासो दू मुट्ठी काटि लै छै गायके दूहे खनी लगा देबै के आगूमे खतै लछत्तरपुर वाली हाँ चाची तू केहन छ आय तू जे एली टाइम घर में काम धंधा करै छ हमरा नहीं नीक लागत रहै ह तऽ देखिए हम छोट छियै तऽ हमरा हक है ने चाची काम धंधा करे के तू तऽ माल जाल में लागल रहै छ ह आ तोहर दियादनी गेलो ह सोनरबा हियाँ सोनरबा हियाँ से गहना गुड़िया बना के लेलको ह ई चीज तोरा नहीं पता होतो ना ना मालूम है तोरा नहीं तऽ हमरा तऽ नहीं कहलखिन दीदी जे अरे हम केना कहतो तू तऽ बुड़बक छ तोरा पास दिमागे नहीं है तू तऽ ओकर हर बात करे छ तू ओकर काम धंधा कर दै छ तऽ ओहे ला उ सोचे है कि जेना नचाबै छै छोटकी के तेना नाचै है ए चाची सच बात है अरे सच रहे तऽ की झूठ बाजै छियै हम कहियो झूठ बोलै छियै आँय दैया के दैया हम बकरी पठरू पोसै छी आ एगो बिकाय 5000 में 10000 सब हम बाबूजी के हाथ के दै छी पैसा सब बाबूजी कहै छै हिने बेचथिन हिने रखथिन एगो रुपया नहीं लै छी हमर घर ला भर भर दिन खेत बाड़ी में काम करे एगो अरे तऽ रुपया नहीं के- लै आय ओहे ला आ ना से कहै देखियौ छियौ तऽ दीदी के नीक बुद्धि नीक ज्ञान कर आ दर दिया से केना कोई चीज छीन के लेल जाय है से सीख हाँ अरे अपन छला ताहि दुआरे कह देलियो अब तू कर तैयो नहीं कर तैयो हम तऽ जा रहल छियो हमरा कोन जरूरी है केकरो बीच में दरा डाले के एते चला घास काट के देबै हम बकरी पठू चरा के देबै हम खेत में कोदारी चलते हमर घर वाला आ ऊ कहा दिन गहना करते गुड़िया आय तऽ हम अगना में बबाल बबाल मचा देबै आय हम एगो काम नहीं करबे जात छी आ देखै छी हमरा के कथी करे ई बकरी पठू चलाओ आ चाहे नहीं चलाओ घास भूसा हो आ चाहे नहीं हो किछियो नहीं कर दिया घर में राशन पानी के सामान किछ किछ खत्म छलै हाँ आ किछ किछ मेकअप के सामान तऽ जाइ छै दुनू दियादनी ला मेकअप के सामान लऽ लेबै घर के राशन के सामान खत्म छलै उ लऽ लेबै तऽ नीक रहतै हे केरा पट्टी वाली ओ, बाजार से जाइ छ अहाँ नगरी काकी बाजारे जाइ छियै कोनो बात अरे कोन बात रहतै बात तऽ है लेकिन अहाँके कोनो बात बोलै छी तऽ अहाँके तऽ बुरे लागैया कोन बात छै से बुरा लगता है कहली अहाँके जे छोटकी दियादनी है बड हर जाय मिरचाई केहन बात करै अरे छथिन केहन बात नहीं करै छी सही बात कहि रहल छी कहाँ दुनू की कहै छलक हँ हमरा बड़की दियादनी नौकर नहीं खटवाबै है एकटा काम नहीं करै है अपने हिट पिट में रहै है एनी टाइम बाजारे हाट करैत रहै है हम ओहे ला समझलियै कि आई है कनिया बड़ दियादनी है बड़ दियादनी के सेवा करल जाइ है भैंसुर के सेवा करल जाइ तऽ की कहै छलै आय हम भैंसुर के सेवा करबै हम ऐसन भैंसुर के तऽ एरे एरे मारबै ऐसन दियादनी के तऽ चुल्ही में झरका देबै मचोड़ देबै हाँ ई सब बात बोले छलो हमर सबके दियादनी ई सब बात बोले छलै हाँ हमरा पता है तू विश्वास नहीं करबो लेकिन हमरा सामने तऽ आगू करते रहे दीदी काम छोड़ दे तो हम करबै अरे एक नंबर के भीतर घुन्नी है एक नंबर के नटिनिया एते एते खिस्सा कहैत रहैया हमरा लग जा जा के ओहि पर हम कहबै हमरा लग खिस्सा पिहानी नहीं कर अपन खिस्सा पिहानी अपना घरे में रख जा रहल छी हम अब कोई बात बात नहीं। बुझू या नहीं बुझू हमरा ओइसे की लेना देना है जाइ छी हम अपना गदाय घर कोन गदाय। जरूरी छल ओकरा जकरा हम बहिन बहिन कहू से हमरा बारे में एते दुष्ट सोचे है पूछऽ पड़तै ई बात हमरा पूछऽ पड़तै देखियौ तऽ बड़की दीदी कैसन काम कलकैया गहना बनबलकै अपना ला आय हम भरि दिन बकरी पथरू के खिया माल जाला घास भूसा काटू आ हमर कोई हक नहीं घर पर ही सब रुपया बुढ़वा जे थकिया के रखैया बड़की दीदी जे थकिया के रखै छै आँय? तोरी बहिनी आँय, जे भाई भौजाई लाबै एते मरै छी ओ भाई भौजाई भाई हमर गर्दन काटे पर लागल या आँय, हमर गर्दन काटे पर लागल है गे आ आबै दही आइ तऽ एकदम आइ देखा दै छी हम पूरा घर अंगना के हम काम करी एगो काम धंधा ना अपना बहिन लखन माने छलिए कमा खटा के। पिया ढील लिख कर आ से केहन हो गेल कमा खटा के राशन पानी जोड़ू हम आँय, आ ऊ कमेत खटा तऽ भाई अपन पैसा तहिया के रखत छमकते खाली हैया एलौ हाँ। एलौ हन आब जकरा बारे में भाई एते सोचले सोचले नहि छलहुँ, से हम लगै गद्दार छै निकलल। खाली गद्दार। पैर गरा गरा के जे पेनतै त गोर में घाव हो जाते हम आ तो जाबे दी बाबू के हाँ। आधा दी बंटवारा करवा लेबै केकरा कहै छियै आब नहि सब मिल अहाँ के के आबै बच्ची के गरा कहै छियै पायल जे गढ़ा के पेनबै त गोर में घाव नहि हो जायत आइए अहाँ लग हम कते बड़की बहिन लखन मार के मगर अहाँ घटकट्टी जे होबै से हम कहियो नहि जनै अच्छा छलियै हम घेर काट लियै या हाँ। पीठ पर से जाके हमरा गाड़ दे सबके सामने सब ला चुगली ला रहे बोलू ये बड़की दियाद ने हमरा खटाबै हा नौकर बना के रखने से हमरा कहै ई ई हमरा कहै काटै जब लइया के दे बोलथी ना ए, हम हम दुनू चाबो खटिए हाँ। घरो खटिए बाहरो खटिए आई आ तू पैचनिया दुनू पैचनिया चाबो एकदम पैसा पैचनिया खटैया के पैचनिया हम नहि खोटै छियै पैचनिया पैसा कहिया के कथि के लिए कोन गहना बनेलियै कोन गाना गरेलियै से लोक आर तऽ देखबे केलक अहाँ मंगलसूत्र देखबे पायल। केलक हम गहना बनेलियै और की और की ये अहाँ के बाप देलक पैसा ये बाप अहाँ के बाप देलक ए, बाप पर बेसी नहीं जाओ लबर लबर नहीं पाटू बेसी कथी नहीं तो सोजा के दम दिखा देब चोरा चोरा के ई सब जब के मार भऽ जाइ छी अहाँ। आ नहिरा से त कते बाप मार देलक एगो त कह दे छोटकी मुंह से मार के बात करू कथी है कथी मुंह से मार के बात बोलू नहीं तो चुप रह के नहीं छैया नहीं, चुप रह के चुप नहीं रह दोना चोंगा पहिन के रहै छी किया तब तब एने हौ दुनू हम दूरे हम रहब हमरा बोलता तब एने हमरा भुला अरे कथि दऽ देबै छियै कथी तो हम बौका हाथ नहीं लगा सकै छी तो हमरा हाथ लगबे तू हमरा हाथ लगबे यहाँ तऽ चाहै छलियो हम कि तोरा घर में केना विवाद खड़ा होए हाँ, मजा आबि रहल छै एनते लड़ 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 जाइ छी घरे घरे चाय पियब अरे तोरी में आइ आ ई बुढ़िया हुलकी बुलकी मारि रहल है इधर इएह झगड़ा लगे होतै हस हस हे कथी रे तू तो रे तू तो हल्ला गुल्ला करै छी रे लड़ै किया छी अहाँ सब? लड़ै किया छी सब झगड़ा के जड़ी है इहे सबके झगड़ा के जड़ी हाँ सही बात ये हमरा कहलक कि अहाँ के छोटकी दियादनी कहै हां कि हमरा ना घर में नौकर बना के रखने हा बालू चुप रहू। हमरा से सब काम करबै से खाने कर हमरा इहे त कहलकै जो तोहर दियादनी पायल आ गहना गुड़िया गढ़ाबे जा देखलही देखलही रे आँय दोसर बात पर काहे पर काहे पर का मंगलसूत्र नहीं कहले त हम कहाँ गाड़ देली तें ने कहै छियै झगड़ा लगाबै काट के कनी डोगरी कुतरी अरे वाह आँय एकदम अभी तोरा ये कह दो भैया हां यहाँ कहला यहाँ से कहली अरे भाई हम बाजार जाइ हम जे बाजार जाइ छै त रास्ता में कहला कि अहाँ के दियादनी कहैत रहे ए हां तो नौकर बना के घर में रखने हा बालू हमरा खटावे हा यानी के ये जाए के बुढ़िया जाए के लगाइए दे हम कहाँ जाइ छलियै ते बुढ़िया हमरा कहै छै हे रे छतर प्राली तू त बुढ़बक छा घास काटे छा आ तोहर दियादनी शरीर के सीधा फाइल में बोल कथी झगड़ा लगा हमरा जाके की कहलकै कि अहाँ के छोटकी दियादनी कहै हा सब बड़की दीदी बोल ओकरा नौकरनी बना के घर में रखे से हमरा जाके कहला आ ओकरा जाके की कहलकै हमरा गेले कहे हेला छतर प्राली तू घास फूसा काटे छा एक नंबर के बुढ़बक छा तोहर दियादनी गहना गुड़िया बनाबे गेलो बजा बुझियौ बाप रे बाप। भाई रे सही में तोरा तू भाई एक भाईयारी में नहीं मेल मिलाप छौ। एक नंबर के तू बदली कुटरी निकल गया एक नंबर के आ तोरे चाय लक्षण से तोरे व्यवहार से हमरा पाचू भाई के जे है चूल्हा अलग भेल है सब भिन बकरा के नहीं के सब अलग अलग घर बना बना के तऽ रह तेरे जाए चाल हमरा घर के बना दू एतबे ने हमरा बहू में दुनू स्याबो में झगड़ा लगा देलक हमरा बहु नहिरा भागल, हम अकेले खाई काटि रहल छी घर पर। बढ़िया है। हाँ भाई। किया भऽ गेल? देख के समझा ले। देखा दोसर के घर में आगि लगबो होसे। किया बियाह करे ले बेटा? क्या अपने पांच बेटा से बियाह करे जल जलमाई ली त बियाह कर लीती। है क्या बात बोले छे? बात तो ठीक है, हमरा घर में केना झगड़ा लगा? दोसर घर के बेटी के बस तो जाय नै छै त अपने बियाह करे ली बेटा से। दोगली। ए, हमर तू लड़ाई त समझ तू जा। खाइ छी। समझ जा। आइ दिन के बाद जे केकरो अगना घर में गेलही त गर्दन पकड़ के तोड़ देबो बुढ़िया, तोड़ देबो गर्दन पकड़ के। तोरा भाई भैया हाँ, हम नहीं गेलियै। आ तो रस्सी बांध के रखबो खुट्टा में। बोलला जा लल पाका। सगरे में हुल के लाठी झगड़ा लगाबे, चल। दीदी। घरे घरे झगड़ा लगे ना हुरै है का आय? ओइ बुढ़िया के बात पर आके अहाँ से झगड़ा कर लगलियै। बढ़िया है ना? दीदी, दोसर के बात सुनू आ घरे में लड़ू। कऽ दू ना हमरा। वएह तऽ हम कहलियै जे हमरा जे बेटा पुतोह में झगड़ा केना लागि गेलै का आय? ना हमर बेटा झगड़ाओ, ना हमर पुतोह झगड़ाओ आय, झगड़ा केना फँसि गेलै? एहिमे तेसरे आदमी के एहिमे दिमाग लागल छलै। आ दुनू प्राणी त खूब लहलहायल गुस्सा से हमरा पर अटैक केलक दुनू। दोसर बात पर दुनू नहि आदमी जा। दूसरा के माफी मांग। बात ई है कि अब बुझते छियै कोई हमरो दोसर के कहल करे, लेकिन हमारे लिए कते शांत, हमारे द्वारा शांत, लेकिन पूछबे पहले घर में की बात छै नहीं छै, लेकिन अहाँ दुनू त लगली गरियाब। बात भऽ गेलै नहि आब क्लियर आय? गलती भऽ गेलै भौजी। माफी मांग, माफी मांग। गलती भऽ माफी गेलै। मांग। कान माफ पकड़ै कऽ छी। दिअ ना। भऽ गेलै, भऽ गेलै, रह दियौ। आइ काल्हि के बाद एहन बात नहि हेतै आब। हाँ दीदी। भाईजी। गला गला मिल दुरानी। भाईजी। दुरानी, गला मिलू। फेर नहि करिहे आइ दिन से दोसर जे बात। बात भेलै ओहि बात के बिसरि जाउ। हम तऽ बिसरि जेबै, तू आ जेना रहै छियै अपना दुनू भैयारी तेनाहिते रहै के छै। हँ। तेनाहिते रहै के छै। देखलियै दर्शक बंधु, अपने सब देखलियै आय, कते नीक छलै हमर घर परिवार, बेटा पुतोह आय, दुनू पुतोहो के मेल मिलाप बढ़िआँ जकाँ रहै, हमर दुनू बेटोके रहै। आ से देखियौ, ई चुगली बुढ़िया कहाँ कतऽसँ एलै हमरा घरमे फूट डालि कऽ आ हमरा जे बेटा पुतोहके जे भटका देलक आय, आपसमे लड़ाइ फँसा देलक। एना हेबाक चाही? कहियो अहीं सब, एना हेबाक चाही? यौ सरकार, अखनो समाजमे जे एहन एहन लोकसभ है कि एक दोसराके खायल पियल ओढ़ल पेरल नहि देखै लए चाहै है का, चाहे कखनी लड़ा दी भाई भाईमे, कखनी कपड़ फड़ो करा ली, लेकिन एहन बात नहि हेबाक चाही, एहन काज नहि करबाक चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी का जे कोइ आदमी कतनो कुछो कहै तऽ पहिले बातके बूझी समझी, तकर बाद कोनो बात करी परिवारमे। ई नहि कि दोसर आदमी कहलकै जे कौआ कान लऽ कऽ भागि गेलै तऽ कौआके पीछे दौड़ चलि जाइ। पहिले कानके देखू, तकर बाद कोनो बात करू।